कहने रहौं जे यौ भायके लऽ जइयौ तऽ से तऽ अहाँके भेल नहि आ भायके तऽ 72 हाथके जे जी यऽ चसकल यऽ। हँ, हैत की? खेनाइ देलियै नहि खेलक, मुर्गा खायत। आ से हमरा पूरा टोलमे जाकऽ मौगी सबके कहै छै हमरा भाउज खाइ लेल दूध दैये। अहाँ एना तक बात करिते रहबै। अहाँके कहै छी ने, एना तक अहाँ साँझ भोर साँझ भोर करै छी। ठीक छै, अहाँ राखू। अहाँ सब हमरा खाय चाहै छी तऽ ठीक छै, हमहूँ देखाबै छी। सब हमरा खा गेल। नहि, हमर पूरा गाँव में प्रचार करू ने। माने अपन तऽ गलती नहि बोलै छी। हम गेलियै प्रचार करै लेल? हम करै गेलियै। आइयो अनेगरा बहू अहाँ कहै लेल गेलियै हँ ने? ओतऽ टोल पर वाली के अहाँ कहलियै? मतलब हम अहाँ खाय लेल दुख दै छी? हँ। हँ तऽ नहि नहि, दुख सएह तऽ नहि कहै दै छी। छी। अहाँ की बुझै छियै जे भाउज घरमे रहैया तऽ पता नहि चलै छै? हमरो पता नहि चलै हम छै। कहै लागलियै, हम हँ एगो ने के कहलहुँ, अहाँके 10 गो हँ के कहलियै। ओ तऽ पूरा धैर्य मास्टरबा के कनिया जे ओ हमरा कहलक, बुझलहुँ ने, जे ओ हमरा कहलक जे अहाँ जे सौंसे टोल पड़ोस सब कहने फिरै छियै नहि हम जे भाउज अपने नीक नीक हँ खा तऽ लैया। कहबे करब ने, कहबे करब। की नीक नीक हम खा लै छी, अहाँके नहि दै छी? हँ, माने एक हफ्ता से ना अहाँके बोल रहल छी, भौजी मुर्गा लाओ, मुर्गा लाओ। रहत तखन सब दिन ने मानी मुर्गा। दालि भात बनबै छी। रहत दालि भात तखन ने मुर्गा आनब। हँ, एतेक जे मुर्गा खायके शौक यऽ ने तऽ जाउ कतहु काम काज है करू। तऽ कमैतियै बुझलहुँ ने ने? तब अहाँके तऽ कहबो किया नहि करितियै। किया नहि हँ कमाइ छियै? हाथ पैरमे की भेल यऽ? हँ, कोन लुल्ही लागल यऽ कि नांगर लुल्ही जानू छी? हँ, से कहू पैसा ने। भैया भेजै तऽ राखि लै छियै दबा के। भैया जे भेजै मन से छै कीनै तऽ छियै। भैया जे भेजै छै तऽ की कहू, अहाँके खाली मुर्गे माछ खुआबैत रही? नहि तऽ रोज हँ, रोज अहाँके कहै सएह तऽ छी। कहै छी, एतेक जे खायके शौक यऽ तऽ जाउ कमाउ खटाउ। आ बैसारीमे दोसर पर जे रोज रोज अहाँ जे मुर्गा माछ तकबै से नहि होइवला यऽ। हँ तऽ रोज बुझलहुँ? रोज नहि मांगै छी। हँ तऽ हफ्ता कहि देलहुँ एक हफ्ता से भाइयोके। बोलि रहल छी। हँ तऽ भाइयोके कहि देलहुँ हँ खोलि कऽ, बुझलहुँ? आ नहि जे हमरा सब हमरा एतऽसँ भगबऽ हँ चाहै छी तऽ से कहू, हम हम कहलहुँ अपने अहाँके एतऽसँ भागि जायब। हम किया बिगलै? हम कथी लए भगायब? एगो मे हम दूगो की लगा दै करब? छियै भैया के आ बोलै छियै। हम लगबै छियै एगो दूगो हूँ मे? अहाँ जे पूरा टोल वा पूरा गाम जे कहै लए जाइ छियै, हमरा नचेलासँ किछु नहि हैत। आइ हमरा नचबै छी ने, काल्हि खुना अपन बहू हैत तऽ नाचब। हँ बुझलहुँ तऽ ने? सोचि लेबै, सोचि हँ, लेबै। सोचि लेबै। दोसर नहि, अहाँ कमाइ कहै छी परमे तऽ बड़ नीक, हम कहलियै तऽ बड़ खराब। हँ नहि तऽ दोसर कमाइ पर बैस कऽ जे खेबै ओ मुर्गा माछ से नहि चलैवला यऽ आब, बुझलहुँ? बहुते खुआ पिया देलहुँ। अरे भैया पैसा भेजो रहे तैयो जोगा के रखे। भैया तैयो पैसा ने नहि तऽ भैया दाबि के पैसा रखबै। भैया जे पैसा भेज दै छै ने से हम अहाँ पर छुटि दी, अहाँ अहाँके पर मन जे लुटा दे दी। हो चोरा के खा लै छी ने। तऽ खायब नहि तऽ? आ की चोरा कऽ खा लेलहुँ हँ यौ? की चोरा कऽ खा लेलहुँ? हँ, ओ नहि, परसू हम खुना देखे लागै छी। हँ देखे तऽ लागै छी। परसू खुना ओ कनि मास्टरबा के कनिया दऽ गेल छलै तऽ से वला हम खा लेलियै। आ अहाँ जे परसू से जे एते केने छियै घरमे अट्ठा हँ तऽ बजर अट्ठा बजर हँ के आब हम सब चीज फोड़ देबो। सब बहुत चीज हो गेल। कथी के फोड़ि देबै यौ? हँ। कथी हे, धमकी हमरा नहि देखाबू। हँ तऽ हम हम धमकियो नहि धमकी दै नहि छी। ककरो सहै छी, बुझलहुँ ने? हमहूँ बहुते बर्दाश्त केलहुँ, आब हमरो हाथ पैर उठि जायत। हँ तऽ दोसरा के देख के हँ किया नहि सिखबै? हम सिखबै। अहाँ सीखै छियै दोसर के देख कऽ, हम नहि सिखबै? हूँ हँ, आइ अहाँ से छोट छोट सब काम हँ धंधा तऽ करै बेजाय छै। करै छी माने सब नहि काम मुर्गा ला धंधा के देबै करै तऽ छी बेज्जत करबै। तऽ जाउ ने कमाउ हँ खटाउ आ तकर बाद मुर्गा हँ तऽ खायब। देखियौ केना ताहिके नहि। बाद मुर्गा हँ तऽ खायब जाइ ने। छी अपना दोस्त जरे हँ तऽ कमाए जाउ ने, आ जाउ होटल मे खेबै। जाउ, नहि दोस्ते देल अहाँके काज देत। आ देखै चिन्हाय छी हम कते दिन होटल मे खाइ छी अहाँ।